काकी। हाँ। केना छै? नीमन छियै। तबियत ठीक रही ना? हाँ। लवली गाय। हाँ भैया, गोर लगै छी। खुश रख। कखनी हेले? भोरे एली भैया, दुनू बहिन आयल छियै। ए नजमानो सब आयल? हाँ। बजो ना नजमान के। मेहमान, छोटका मेहमान। आबो। या कनिका भैया से भेट लियौ। आउ ने यौ नजमान, आउ आउ। भीतरे ने जेबा से गेटे पर बोती हेबा। भाई ए, तोरी कनी ए नजमान। हाय हाय हाय। नीचा खुश में रहो, गोर खुश रहो। घरे में रह कि बाहरो घुमाब? कतऽ घूमू भैया, कोई घूमे वाला रहती तब ना। तो तोरी के नजमान, हमरा जरा चलू ना बोरिंग पर घुमाब कि परती पर घुमाब कि गाछी में घुमाब कि फील्ड में घुमाब, कतऽ घुमाब? सब घूमले छियै, मन करे गोवा घूम लेती एक बाजी के। धत तोरी के, गोवा बड़ी बड़ा है, चलू ओहि लगे पास में। अहिया जाओ ना। है ना, जाओ। हाँ। चलू ना नजमान, बड़ नीक जगह है, मुंड फ्रेश भऽ जायत। भैया पिया हुआ नहीं दियो। आ, नहीं नहीं, चल चल चल। जा मेहमान जा। माय ताई छो नाश्ता बना दे, तोर जटका मेहमान जैतू ना तो खोखी आइले। चल चल चल। अथी कथ के मटर तो होतो? हाँ मटर हो। आ हे कचौड़ी बना दिया आ आलू सैन के धऽ दिया, मटर धऽ हो। बढ़िया से कऽ दिया ई झसगर मसगर से। शौक से हम टिया टुई गोदैली, ई मुँह में सही लिख देना, ई भकचोन हरा गोदना वाला ये डाइट के दाई है लिख देना। गे छमकी गे, रुक रुक, आगे तोर मौसी बुझाइयो ई गे। तो ई मौसी नहीं हमर तक क्या है, तू चिन्ही नहीं छिसिया? एकरा हम कुमार में देखने चले, बिया नहीं सेनु सब क लेने तो नहीं चिन्हाइल हमरा, बुझली? ते दुआरे हम पूछ देलो से तोर मौसी हो कि के हो। हाँ हमर माइयो आयल आ छोटका मौसो आयल। ए, पूरा खानदान उठ के चलि आयल छै। हे वन बात नहीं बाजू न त कहि दै छी। यहाँ जाओ अहाँ सब कथी बाजब ओहन बात हम। त जो ना बा मोगिया बा। लोग ससुराल रहै त कनि चिक्कन से रहल, साइज सब आइ देख मजाक करत, पागल जिका रहै छै। देख त देख, छौरी मुँह जिका चट्टा लागल केस। हे भगवान, नहा ले बुझली? हाँ हम नहा लेब। सोना कतऽ है? सोना सोना कतऽ है? सोना के केला खोजै छी, कोन काम है? हमरा कोन काम रहत, कहै छलै जीजा हमरा लऽ दिहा चौक पर कनि घुमा दिहा। ए से कहने छल हाँ। के सोना? अपना सोना के। हां दीदी। कथी कहने छली जीजा के? अब घुमावा ना। जो ना तैयार हो। जेबा त सारू कतऽ है? सारू। सारू गेलै घूम। खाली साइरे के नहीं खियाब, हमरो ला कुछो लेने आइब। रुकाबै छै पैसा लके। हे पैसा तू केला पैसा लेब, हमरा लग पैसा नहीं छ, चल चल। हे ललका बिंदी एकटा ल लेब, खत्म भऽ गेल, कनिक बात सटै छी आ जल्दी आइब। चलू ना जमा, ई देखै छियै ने, ई हेल्पस बने हमरा सबके। ई हेल्प। अच्छा हाँ। आ ओहि लए जे ओ बुर्ज खलीफा एकटा बिल्डिंग छल से। यौ उ टावर छलै नजमान। बाप रे भाई, एते एते बड़का टावर रहै यौ। ओहू से बड़का टावर देखा के बड़ा, चलू ने देखा दै छी। नहीं नहीं नहीं, आब नहीं देखबै हम। आरो कतौ घुमबै नजमान? नहीं नहीं, भेलै भैया, दोसर दिन। नाश्तो पानी नहीं कयने छी, गुरगुर मारैया। जाओ जाओ, पहिने नाश्ता पहिने पा लिअ, जाओ। जाओ। हाँ जाओ, हमहूँ जाइ छी घरे। होते जाओ। गे लवली, ए निया ये ले, एहि भुजुआ कऽ लिअ मेहमान के। पड़ल छला? हाँ। नहीं देखलो से तकरा बड़ बढ़िया लगी भुजिया। हाँ। देखी त आ गे। हाँ। या ठहर तोड़ देली माय तू त। टूटि गेलै तब हम की करियै, में हमर दोष है? दीदी। हां। ऊपर लटकल छलै। सोना गेल के मेहमान करी जीजा जरे घूम। घूम? हां गेले घूम, कनिका नाश्ता तास्ता लाबा। कखन ता गेलै आ? भऽ गेली एक घंटा, आब अबैत होतै। ले माय, ले माय, तोड़ता। आ गया, कथी भेलै मेहमान के? कुछो नहीं, वो अपना घरवाली के खोजी है सोना क्या। हाँ, सोना के खोजी है। सोना के खोजी है। बाप रे बाप, बड़ लेकिन जुआ गेली गे। मेहमान कब जाइ छियै? नहीं कतौ। बौआ के मेहमान खिसिया गेलो की? दूर क्या नहीं गेलियै, बैग तक पकड़ि लेलकै। देखी ना, देखी ना, कतऽ जाइ छै, पीठ से भगै हो ना तऽ। रुक तऽ। सार के बेटी आया, तू सब घुमनाइ निकालि देबू। एक घंटा से बाहर हम नहीं छली तऽ। मेहमान भूख लागल हा? मेहमान नाश्ता कलू ना। कथी भेल? कोई आबऽ वाला हब? पैरा तकै छियै? हाँ हाँ पैरे तकै छी, आबे वाला है एगो आदमी। तो चलू ना ताले घर में आराम करू ना मेहमान, जाए तो तकरा से भेंट लेब ना। नहीं नहीं घर में हम नहीं जाएब आब। मेहमान कोनो बात के तकलीफ भ गेल मन में? नहीं नहीं तकलीफ कैला होते, एक एक घंटा बाइक पर घूमते रंग रसिया करते तो हमरा तकलीफ कैला होत? तकलीफ तो होते ओकरा। आई खाली आबू ना घरे देखेबे कहाँ अभी नजरो अभी कतू तक। माय गई हमर घर वाला बुझाय एकरा घर वाली के लग गेली घूमबा नहीं तैला गे ते पिता गेल। तो कैला जाय देलिया? गे तो हम तो कहली जीजा साली तो कनिका घूम लेते तो कथी होतै से सोच के जाय देलिया। हमरा बुझाय छै ओही ला मुंह फुलेले, बुझाय छै उजड़ गेली घर वाला। काथी गुनुर गुनुर करै छी जे बाजा के हम मुंह पर बोला के हिम्मत राखू ना। कहाँ कुछो मेहमान, चल ना मेहमान घर में हम कैला के भुजिया बनेबै। ए है गिनी देबो घर में हम जाकर मेहमान नहीं पिताओ चल। है भाई कथी समझै छी हमरा अहाँ सब यौ? समझै छी कथी? मर्दाबा के कतू पठा दिया ओकर मौगी के लग के कोई उड़ जाए। गे दैया गे गे वही बात के दिमाग में ध लेलको गे। अब हम कथी करी गए कोनो? गे बौआ फोन कर मेहमान के, जल्दी बोला जल्दी से जल्दी। चलू ना घर में। कथी लेब केसौर? कसौर नहीं ले, लोग की कहत मेहमान भका बेग लक आई दूरा पर बैठल है। लोग से हमरा थोड़ी मतलब है, जकरा से हमरा मतलब है से सार के बेटी बेमतलब कह देने हमरा। कतौक नहीं गेल हवा, नाश्ता लाबऽ गेल है। तेला 10 रंग के बात दिमाग में ध लेलिया सोचै छी। है कथी? हाँ भगवान छी, हम मन में कथी सोचै छी सब अहाँ बुझि गेलियै, आ केकरा मन में कथी चली से अहाँ बुझै छियै? हे राम नहीं बजबे हम कुछो, बैठल रहू। कता गेल छलै गे? कता गेल छलै? गेल छलै। यो सारू यो, यो सारू, ए सारू ए, यो सारू यो, यो यो गेल छलै। यो सारू यो। कथी है? यो सारू कथी भेल कथी भेल कथी भेल कैला ओना मारऽ लगलियै? तू सारू सार चुपे रह, चुपे रह तू। हम कथी कहली? एकरा एनी लाओ, एनी लाओ दीदी, नहीं त हम के भूल जाब दीदी छी। मेहमान है तैला पर फुटा लग गेलियै घूमबा लागी, अहाँ जर चल गेल तैला के त फायर भेल है के। हां सारू या चुप ले। हां है तेरी के हम चल गेल जे बुझै एहन नहि सोचने छलियै अहाँ एना करब यौ। हमहूँ नहि सोचने छलियै अहाँ एहन घटिया निकलब यौ। आ थू सार जाउ देखलक हमरा निकले जाउ बुझि गेलै कि लेट से अयतै तौ लऽ कऽ उड़ि गेलियै। मेहमान रिश्ता है तब ना। ए घंटा पर जाय वहन रिश्ता रे, हमहूँ लऽ कऽ जाइ छी दीदी के। जाय देतै, जाय देतै। जेठ पर दीदी भक्के ओना कहतै। यौ सारू यौ ओते नहि खिसियाउ बुझलियै, कहब तऽ अहाँके बहू के देहमे हम भिड़बो नहि करब। अहाँके बहू अपने आयल गऽ कि हमरा जीजा नाश्ता कनि चटा दा, तऽ नाश्ता चटबऽ लगल छली होटल में ओतऽ चौक पर। तू चटले रे सार, तू हवे चटने दुनू देखो सारू गार नहीं पड़ू, गार नहीं पड़ू। कथी करबे रे सार, करबे कथी रे सार? आइ रे सार, रे सार रे मार तोरी बहिनी। देखी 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 चुप न पिटला हल त गाड़ी पर ही गला लगेले से। त जेना मन तेना गाड़ी पड़ता है। आई गाड़ी पर लगेले नहीं ला सार, तोरे गाड़ी लग के जब आप। कथी है हमर गाड़ी कथी के लग जाब अहाँ? हैं रुक देखी तो पहिला तू ने मतलब मतलब के के सार चल गेले को घुमा लागी रे चट्टी। चल भाई हटो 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 यानी आओ यानी सार होते लांग लांग ए लांग लांग नहीं करू ना दादम नहीं। मेहमान है हमर गाड़ी हम कथी से ए तो वही सीट पर बैठा के लगले त हम नहीं लजिए पर बैठा के ओकरा। अपन गाड़ी लके जाओ ना मेहमान। अपन गाड़ी तो अपन गाड़ी यो यो आ गियर के ऊपर है के नीचे ऐसे कहू ने तन गियर तोड़ के हटा देब। My गे जब तक जा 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 हमर गाड़ी चुपचाप ए यार इनी आया पकड़ के चली गई यो सार बेटी जा जाना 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 ऐसा रुक रुक नहीं नहीं जा एत्ता जाब ओत्ता जाब। एकरा टाइम टाइम पर एक दू एर एक दू एर लागे के रहे है। हे मेहमान मुदा के दबा पे ना पीट छी के के मुदा करे के के मुदा नहीं करे मुदा जाओ। हमर नहीं एक से मुदा छिते एक से एक बात है कोनो बात नहीं है। खून क देबे सबके खून क देबे। कैला अहाँ हमर गाड़ी लगा छी, हमर गाड़ी टाइम पर आबऽ चाही। सार गाड़ियो के खून क देबे। चल चल गाड़ी गाड़ी केना करै छै? चल चल हम घर में बियाह कऽ देली ने। चल पक चक घुलू पक चक अहाँ कहत ना तू ही सब कहली कऽ दे। तोरी के बंद होइए केना हेतै? गाड़ी में तेल नहीं होती सारू, नहीं लगाओ ना गाड़ी। हम भरा लेबै। सब दही ना गाड़ी, दही का गाड़ी आब, हमर गाड़ी। ओकरा बहू के लगे हिया कैला गाड़ी दही ना, गाड़ी दही ना। हमर गाड़ी जब कुछ होत त हम एकरे से लेबै। ए हो